तो इस वक्त मौजूद है यानी कि बिरौल थाना क्षेत्र में। और आपको बता दें यहाँ पे एक सनसनी सा घटना घटा है। एक प्रेम प्रसंग में एक युवक का गया है जान। जाने के प्रयास करते हैं आखिर पूरा कुछ मामला क्या था, जिनका यानी कि पति का मृत्यु हुआ उसने जाने के प्रयास करते। क्या नाम हुआ आपका? फूल देवी। कैसे ये घटना घटा? घटना घट घर पर से गेलखिन चाय आर पी कहलकै खाना बनबै लए, आबै छै खेबै, नहि एलखिन। 8 बजे राति के रुपैआ लेलखिन 500 आ एना बलियाके रास्ता रखलखिन। आब एनेमे की केलखिन से नहि देखल। अंतिम बात कब भेल? अंतिम बात रविवार 8 बजे दिन। लड़की से बात उत नहीं करे छलै? बात करैत रहे। किनका से बात करे छलै? हमर भाभी से करे रहे ने। हाँ। तऽ हम बजियै ने तऽ की कहै नहि बात करै छियै तऽ हमरे मारे गारि दे हमर पति। ठीक। आर नहि और ककरो से बात करे? एगो झंझारपुर के करैत रहे बात, ओकरो से कभी काल करैत रहे। दो दो आदमी से बात करे छलखिन। हाँ। की अहाँके शंका लागि रहल छै? शक आब हुनका अयथिन अथी पोस्टमार्टम रिपोर्ट रिपोर्ट अयथिन तकर बाद ने हमर भाभी केलखिन कि कोइ गुंडा वारा केलखिन कि अपने से केलखिन। हाँ हाँ हाँ, सही बात। हम तऽ नहि देखलियै, हम तऽ घरमे छियै, से हमर पति अयतै काम कए कऽ तऽ देतै रुपैआ। क्या लड़का लड़की है? एकटा एक बच्चा लड़की है ना? हाँ, लड़की छियै। समझाबै नहि छलै पति की? बहुत समझाबैत रहे तऽ हमरे कंठ दाबि दैत रहे, मारतै। हमरा सामनेमे जे अपने फसरी लगा लेतै तऽ बढ़िआँ हेतै। तऽ की कहै तोरा खाना खर्चा दै छियौ तू नहि किछु बाज। तऽ जएह दै सएह खाए कऽ रहियै, सहयोग रहियै, भुखलो रहि जाइए। जे हमर जिन्दगी जेना देथिन सएह ने देथिन, हमर जिन्दगी तऽ वएह ने रखथिन सरकारे ने। आब तऽ हम दोसर शादी करैवला नहि छी। चलिए, इनका माता जी है, इनसे जानने के प्रयास करते हैं। और लड़का गेलै काम करे ले 8 बजे। 8 बजे कहलकै हम जाइ छी काम करे ले। हमर पुतोहु कहलकै कि जे हमे भानस करबै, तऽ कहलकै करिह हम खैबै, आबै छियै तऽ खैबै, भानस करिह। ई भानस कर ले चललै, तरकारी नहि रहै, अपन दालि भात कए कऽ राखि देलकै। ई खाय लए नहि एलै, दिनोमे नहि एलै, रातिओमे नहि। रविक दिन रहै आ रविक रातिमे ई कंठ भेलै। रविक रातिमे ई कंठ भेलै। ई घटना में की आशंका अहाँके लागि रहल छै, किनकर वजह से? हमरा अङ्गनाके शंका नहि हमरा से झगड़ा भेलै, नहि हमरा पुतोहु से झगड़ा भेलै। हाँ। तऽ हम केना बुझबै? आ एकरा भौजाइ से ओ बात करैत रहै। भौजाइ से बात? हाँ, बात करैत रहै। आब एकर भौजाइ मारे देने है आ कि बाबू अपने फसरी लगा लेने है आ कि बाबू जेना मरल है, हमरा सबके मालूम नहि। जब बाबू हमर खाय लए नहि एलै, 10 बाजि गेलै राति, 10 बाजि गेलै राति, नहि खाय लए एलै रविक रातिमे, तब हम पता लगबऽ लागली जे हमर बाबू कतऽ गेलै। पता लगबऽ लागलियै, एकरा भौजाइके फोन केलियै, एकर भौजाइ नहि फोन उठेलकै। एकरा भाइसँ फोन केलियै तऽ एकर भाइ कहलकै गे माय नहि गेलहुँ हन हमरा। एकर भाइ कहलकै, हमरा माइए कहै छै एकर भाइ, कहलकै गे माय हमरा एहिठाम नहि गेलहुँ हन, तू ताकही कतऽ गेलहुँ आ नहि गेलहुँ से हमरो पता नहि। हम गाड़ी पर नहि, हमरा नहि ककरोसँ नहि। काम की करै छलखिन? काम करै छलै गाड़ी पर, बाउल गिट्टी उघै छलै, सीमेंट उघै छलै, कोनो गिरहतके तऽ दोसर बोनि दै छलै। ओहि गिरहतके नाम परवेज छियै। हुनकर गलती जानकारी आर लेलियै? हाँ, हुनको से जानकारी। हुनका जानकारी अथी पर में सीसीटीवी कैमरा में देखल? हाँ हाँ हाँ, हमरा यहाँ से लड़का अहाँ काम करके गेल गेल छै, हम बोनि देने छी। बोनि देने छियै। तऽ आब ओकर तऽ दुख नहिए छै। ओ जब बोनि दए देलकै, हम अहाँ लग से चलि देलियै, तऽ हमरा रास्तामे आब कोइ मारि दै, किछु कए दै, तऽ ओकरा एहिठाम खाना खर्चा के देतै? हम तऽ छियै सरकारक राजमे, सरकार हमरा दै छथिन गहूँम चाउर तऽ खाइ छियै, नहि तऽ दिनक दिन रातिक राति सहिके धियापुता अपन गुजर करै छियै। जहिना होइ छै तहिना सरकार आबिके घर इनकारी कए लो, घर ढूँढि लो, तऽ हमरा आरके तऽ किछो उपाय नहि छै। देखबे करै छियै, घर अङ्गना देखिए लियौ, तऽ हमरा तऽ उपाय नहि छै। तऽ आब जे हमर उपाय लगेतै से सरकार।